नमस्ते दर्शक बेन। कार्यक्रम शुरुआत केनाइ से पहिने कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस दर्शक बेन, अपने सबके संपूर्ण दर्शक जे जते कोई टेलीविजन देख रहल छी, टीवी देख रहल छी, तकरा संपूर्ण दर्शक के कह चाहै छी जे अखुनता दशमी, दिया, छठ के शुभकामना संपूर्ण दर्शक जी। एकटा बात दर्शक भी अखुनता ओना भगवान के दर्शन करे जाय पड़ते जे बदेता छै नहीं, सबके जाइ छै, संपूर्ण कोई के नीक से पूजा करू, नीक से फल पाउ, से हमरा सबसे कामना है। एते बातचीत करते करते आए हम अपने सबके रोचक एंड घोचक समाचार देखबा चाहै छी। तो देखी ने एक बार ये रोचक एंड घोचक समाचार में की की सब अपना देश में घटलेगा था। नमस्कार दर्शक मित्र, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। शुरुआत करो आय के प्रसंग से। नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचंड जी कहलखिन जे, एक मिनट फोटो रखलकै, फोटो राखि देलकै। अध्यक्ष प्रचंड जी कहलखिन जे वास्तव में माधव नेपाल के, ओ सॉरी समाचार भऽ गेलै, कनि समाचार हम सुधारी। माधव नेपाल ने वामदेव गौतम चुनाव नहीं लड़ चाहे तो जबरदस्ती लड़बहू के नहीं चाही जी। एकर विस्तार चुनाव नहीं लड़ब चाहे मतलब चुनाव दोहरा के लड़ते ओहि ठाव में तो हार हो सके, ताहि दुआरे समाचार में कहल गेल छै कि चुनाव नहीं लड़ चाहे तो नहीं लड़बल जाए के चाही, प्रचंड जी की कहावत छै जी। आब फोटो हुनकर हटा देल जाए, कह पड़ै छै नहीं तो समाचार गलत रहते। दोसर समाचार की छै कि मोटरसाइकिल के ठोकर से, मतलब मोटरसाइकिल से ठोकर मारल के त 7 कोई घायल भ गेल कंचनपुर के घटना छै। मतलब किया घायल भ गेलै, ई बात हम अमिताभ बच्चन से पूछ रहे छलहुँ त अमिताभ बच्चन जी कहलकै देखे भाई साहब, अरे भाई साहब देखे, अरे भाई साहब जितने हमको चाहने वाले हैं, सब एक बात करना चाहता हूँ। अरे भाई साहब जब आप मोटरसाइकिल चला रहे थे प्लीज हेलमेट लगा कर चलाइए। अरे भाई साहब एक बार जान चल गए तो फिर ना आएगा, बस इसीलिए हेलमेट लगा कर चलाइए। अरे स्पीड ना आके भाई साहब। हाँ, अमिताभ बच्चन ये संदेश दिलखिन कि वास्तव में अपने सब मोटरसाइकिल जाए कर हेलमेट लगा कर स्पीड में बेसी ना हाकल जाए, नहीं तो दुर्घटना बेसी है। कुलमान घिसिंग इहो एकटा बात कहलखिन जे वास्तव में हम लोड सेलिंग हटौलिए, मात्र आब हमर जिम्मेवारी विकृति जे भऽ रहल छै सेहो हटे। ई समाचार सुनने है कि वास्तव में अहाँ सबके नीक रोचक एंड घोचक समाचार देख रहल छी कि वास्तव में विकृति हटा देबै तऽ नेपाल देश जे एकटा हमसब नामांकन केने छियै ओहि पर प्रश्न उठि सकैए। ताहि दुआरे विकृति कनि मनि राखल जाय, कियाकि देशके नाम छै, चीज राखनाइ जरूरी छै। अहाँके जे हटा देबै तऽ ई देश सिंगापुर हुअ सकैए। एहि दुआरे जनता दूरमे छै कि वास्तवमे अपने कहलहुँ कि ई बात कते दिन तक हुअ सकैमे सम्भावना छै, से बात अपनेके कहनाइ जरूरी छै जी। आब अपने सबके मनोरंजन समाचार जी। मनोरंजन मतलब मनोरंजन समाचार में की भेलै, अमिताभ बच्चन के बेटा अभिषेक बच्चन के दीदी जरे ओकरा कनिया के झगड़ा भऽ गेलै तऽ बोलचाल बंद भऽ गेलै। ई मनोरंजन समाचार में एकटा बात विचार करियौ, अपना के गांव घर में ननद भौजाई के नहीं मिलैत रहे तऽ बोली बंद भऽ जाए तऽ ओकर समाचार नहीं भेला मनोरंजन में, मगर ई अमिताभ बच्चन के पुतोह आ बेटी के झगड़ा भेलै उ मीडिया में एलै। ई बात अपने सबके समाचार में मनोरंजन समाचार में सुनौले। एते बातचीत करते करते हम रोचक एंड घोचक से हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हस्त नमस्कार। समाचार के बाद स्वागत है। एकटा बात दर्शक में एना समाचार देखलिए देश में घटैत रहे ने, वास्तव में अपना सबके देश एकटा अजब स्टाइल के छै। कोई कथू धमकी लगावला, कोई कथू धमकी लगावला, या भेलै वा भेलै, मगर की होय से अहाँ सबके मालूम हैत नहीं। विकास होना नीक बात है कि जनता सब जे अपना देश से विदेश जाइत रहे से नहीं जाए, हमरा अपना देश में रहे, सबको एक ठाम रहे, से हमरा सबके इच्छा रहे। मगर करबो कि युवा भेलो तो विदेश जाही पड़तो, किछु परसेंट मात्र ई काम ताम कऽ कऽ रहै है, आ जे नहि रहल हो तऽ तकर जिनगी तबाह भऽ जाय, ताहि दुआरे आदमी विदेश जाइ छै जी। ई बात करते करते हमरा ब्रेक लिअ पड़तै, ब्रेक के बाद फेर आबि रहल छी। अपने सबके स्वागत ये। ब्रेक छलै, हाँ, विज्ञापन कनिकटा छलै। एकटा बात दर्शक बिन, हम अपने सब जरे एकटा बात करऽ चाहैत रहै छी कि पढ़ल कारण से आदमी के जेना वैज्ञानिक किछु चीज सब जे जते एलै तते टेंशन दे, मोबाइल रहतो टेंशन भऽ जेतौ, बेसी रहबो मूड ऑफ फ्रेश रहतो, आ जब जे फोन रहतो मूड ऑफ भऽ जेतौ। एकासी के लऽ के वैज्ञानिक चीज से पहिने की होइ छलै, जे काम से गेल तऽ करिते करिते रहि गेल। हम ई कहऽ चाहली कि वास्तवमे जते पढ़ल लिखल रहे, जते बेसी सोचैवला रहै, तकरा बेसी टेंशन होइ। जे नहि पढ़ल रहतै तऽ ओकरा काम करतै, ओकरा कोनो टेंशन, बाहरी तो टेंशन, मगर जे बड़का पदमे रहै तकरा बेसी टेंशन रहै। हम ई कहऽ चाहै छी कि वास्तवमे पढ़ल लिखल के कनिया, पढ़ल लिखल के कनिया आ बिन पढ़ल लिखल के कनिया के प्रेम में माया ममता में सेहो दूरी हो लगलै। पढ़ल लिखल के स्टैंडर्ड तरह से तोरा सालगिर पड़तो, बर्थडे सड्डे, दुनिया संसार रंगे बिरंग के चीज डिमांड रहतो नहि। आ एनी गाँव घरके महिला सबके बेसी डिमांड नहि एना कऽ कऽ भऽ जाइत रहै। तऽ वास्तवमे शहरी जीवनमे आ गाँवली जीवनमे कतेक टेंशन सब होइ से सब देखो ने एहि झलकमे। आइए, ए जनकपुर में एगो फ्लैट किनैत हेतै तऽ कते पड़ैत होतै? 40-50 लाख पड़तै फ्लाइट के। नहीं, एगो फ्लाइटे जे लऽ लीते नहि तऽ नीक रहितै। तखनो बेसी कम बजट तऽ बड़का बजट वाला दिमाग केना लगबऽ लगै छै, कम बजट वाला दिमाग लगाउ ने तऽ जे होने छै। ए बेसी बजट वाला दिमाग भऽ गेलै ने। आब हमे घर पटी के किछु किछु नहि सहऽ वाला छी। अहाँके तऽ इज्जत के ठेकान है नहीं, आ जेहो हमर इज्जत है सेहो हम बुरा दू। देखो कहै है इज्जत के नहीं है, बुझाय पुरुष के इज्जत नहीं रहे है, महिला के बेसी। अब देखो ओकर सामान के पूरा कऽ देलहो तऽ इज्जत रहतो, आ नहीं करबो तऽ इज्जत नहीं रहतो। की करबो, घर घर के कहानी है। अहाँके तऽ रूम के कोनो टेंशन है नहीं, रूम में गैसो सेहो सठि गेलै। अहाँके मालूम है स्कूल के बिल सेहो चलि आयल। स्कूलों के बिल चलि एलै ने, ठीके है, तो तिरा जेतै, तिरा जेतै, जी जान रहतै तऽ तिरेबे करतै। आइए, आ जेठका बेटा के बर्थडे जे मनेलिए केकरो बजलिए नहीं, आ छोटका बेटा के बर्थडे जे अबे है धूमधाम से मनाबे के चाही। ओ सब तो के कहि दियो, आ केना के मनेबै सेहो माइंड मेकअप करू। से तऽ करऽ पड़तै माइंड मेकअप। केना बुझाइबो पुरुष सब मात्रे आब एकरे कहै पुरुष शोषण है। केना बुझाइ छौ, हमरा जखनो से अली तखनो से डिमांड अबिते के अबिते सब पुरुष के अबते, तो नहि एकरे कहै पुरुष शोषण, बुझलो हो? आइए। हाँ। आ सालगिरह सेहो आबऽ वाला है। पोरका जे मनौलिए बुझाइ मरण हरण है, एम की ओहन नहीं होय के चाही, हम ओहन नहीं मनावे वाला छी। पुरुष मात्र, पुरुष मात्र, महिला सब नहि। तोरा नहि बुझाओ जे पढ़ल लिखल के आरो टेंशन भए जाइ, सालगिरह बर्थडे ई सब नया लॉन्च केलकै, आ जे नहि लॉन्च केने तऽ पुरुष के टेंशन, तब पुरुष सबके केस उड़ि जाइ है कि। हाँ से बात है, बुझलो? ककरा कहबो तू, अपन हारल बहुआ के मारल कहावत है, बुझलो? ये सुनू ना, हम सब दिन जाइ छी साँझ साँझ दै लागी, आ पबनी सेहो करै छी। हमरा तऽ 4-5 गो साड़ी सेट तऽ चाही, आ सब दिन का फल फूल सेहो लऽ लेबै। तोरा सबके सुनबै छियौ, केना बुझाइ हो, धरती पर चैन से जिया नहि देतो, आ ऊपर जा लगबो तऽ पबनी कऽ के जिया देतो। एना कहली जे पबनी एहि बाजी छोड़े दियौ। आँय, पबनी छोड़ि दू? आइये, पबनी हम अपना लागी करै छी कि अहाँके लागी करै छियै? पबनी हम नहि करबै तऽ अहाँके और का केना कऽ बढ़तै? पुरुष मात्र छौ तब कहै छियौ, धरती पर चैन के जिंदगी जिया नहि देतो, ऊपर जा लगबो तऽ पबनी के ओरदा बढ़ा देतो। की करबो, पुरुष तऽ एने एने में चलि गेलै, बुझलो? आइये। हाँ। बात सुनलिए ने? सब सुन। सब सामान आने के चाही। केना बुझाय जेना हवलदार जरे बियाह भेल तखनो से अली तखन से डिमांड थरपनाइए नहीं बुझाय छौ कखन तो काल से हवलदार घर में रखने रही तेना बुझाय तो ठीक के सब सामान हो जाते। डॉक्टर बने तब किडनी के बेच लेबे मगर गाँव में जलखै खा लेने तो करब। आओ जलखै खा लेने तो काम करब। चले लिए। हाँ धर धर आओ धर धर। हम काजिल अपने घरे चले आओ। कहिया से लऽ के लऽ के चले लिए। देखियो देखै छियै ओ ताले हम एक उखड़ा भऽ गेलै। हम कहलियै बेसी बेर भऽ गेलै तैला लऽ के चलि एलियै। रात के दूध नहि छलै ताहिके दही पौर के लेलियै आ नून मिरचाइके सेहो चटनी लगायल छियै। अहाँके बड़ मन पड़ै जलखैमे। पबनी केने छलियै आ जलखै लऽ के चलि एलियै। हम अपने घरे चलि अबिती अहाँके कहने ही छलियै हम अपने घरे आबि से। आये सहल छी तऽ की अहाँके हम भुखले छोड़ि दू? अहाँ सहल छी आ तब केना भनसा कऽ लेलियै? हम अपने अबिती आ भनसा करती तऽ नहि होइतै। आये केहन बात करै छी? मंदिर में हम पूजा करू आ घर में अहाँ से भनसा कराउ, हमरा पाप नहीं लिखते। अहाँ तऽ पबनी केने छी सब जेना साँझ दिला जेबै ई लमका साड़ी सब नहीं किनऽ पड़तै पबनी में आला। पुरान साड़ी लऽ के पबनी करे तऽ कोनो भगवान थोड़ी बुझाय है। मन चंगा तऽ कठौती में गंगा, साड़ी नहीं किनऽ पड़तै, हम पुरनके साड़ी लऽ के पबनी कऽ लेब। आइए पबनी है बुझलिए कपड़ा नहीं किनऽ पड़तै तऽ कम से कम सहल जे रहबै तऽ फलो फूल नहीं किनऽ पड़तै। पबनी केने छै तऽ की फल फूल चाहबे करी? घर में दूध है, दही पोरि लेबै, बरसटका बना लेबै, खीर बना लेबै आ घर में आटा हेबे करै, पूरी छानि लेबै, फल फूल थोड़ी चाहिए, ओहि सबसे भऽ जेतै। हमरा नहीं मालूम जे कोन जन्म में हम पुण्य केने छलियै जे अहाँ सबके कन्या भेटल। भगवान करे एहन कन्या सबके दै कि कन्या बोझ होइ छै, कन्या लक्ष्मी होइ छै सबके। भैया भौजी के बड मानदान कर रहल छहो। अरे भौजी के मानदान नहीं करबे रे, हम कोनो पढ़ल लिखल कन्या केने छी, मूर्खा कन्या केने छी आ तैयो हम प्रेम नहीं करबे रे। आय ठीके कहै छौ भैया, बिन पढ़ले कन्या नीक होई है। बुधना के नहीं देखी छौ, हो भरि दिन ऑफिसे में काम करी है आ घरे जाई है तो अपने से खाना बनबी है आ घर वाली के जो कोनो बात कहलक तो एको रत्ती नहीं गुदानी है। पढ़ल रहते आ टेरबे न करते तो पढ़ल से बगैर पढ़ले नीक। नहीं बुझल? अरे तही दुआरे तो हम स्कूल के गेट पर से भीतर नहीं गेलिए, बाहरा के बाहरे रह गेलिए बुझला। हो तो हम कौन स्कूल के भीतर गेलिए से? मगर एहन कन्या सबके नहीं होय के चाही। और मुर्गी केना लागि गेल अहाँके? नहीं से कन्या एहन कपड़ो नहीं होय के चाही। कथी बजलियै अहाँ? नहीं बजलियै तऽ बजलियै, की करबो, बजा जाए कि हिम्मत कऽ के बजा गेल। सब कुछ आनि देबै, कोशिश करऽ पड़तै। एगो बात बुझि लिअ, एहि भरि पबनी हम भनसा नहि करऽ वाला छी, भनसा अहाँके अपने करऽ पड़त। सेहो करऽ पड़तै, करऽ पड़तै, होतै, करऽ पड़तै। महिला अधिकार छै, पुरुष अधिकार नहि भले कारण छै, महिला अधिकार छै। बराबर भाड़ा बर्तन मझी के हाथ में। हाँ तऽ मजा के नहीं है। ठीक है, मैच देबै। भरि पबनी नहि छुबै। हाँ, भरि पबनी। भरि पबनी महिला करे, पुरुष के औरदा बढ़ कोला एहन औरदा बढ़ते तो औरदा बढ़तो। झलक के बाद कार्यक्रम अपने सबके स्वागत है। हंसा गल गए लागी कि वास्तव में शहर में छले पढ़ल लिखल कनि बुझे के चाही कि हमर श्रीमान के अवस्था की है, कते टेंशन होइत हेतै। वास्तव में ऑफिस के टेंशन, घर अबै तब टेंशन, एकटा कम से कम नहीं जितने में रहे उतने में एडजस्ट कर लेके चाही। मगर ये बात नहीं भेलै, अपन डिमांड देते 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 पुरुष किडनी तक बेचऽ पड़ते हो। यानी गाँव के अहाँ देखने हेबै, वाह, जलखै लऽ के एलै ग, घरवला खेलक नहि खेलक, सहलो रहे। गाँव स्टैंड पढ़ल लिखल आदमी सही जाता बुझाते की से की कर लिए, पर गाँव के आदमी सहलो रहे तऽ नहि बुझल सहल छी। देखिए श्रीमान जलखै लऽ के एलै, खेल के कते नीक जगह गप करै छलै, वाह। ओ निकल के एहन कनिया सबके होइके चाही, शहरवला कहलकै एहन कनिया ककरो नहि होइके चाही। बस ई चीज अपने सब देखलिएगा। एते बातचीत करते करते जाय के समय से भगल, मगर जरा से अपने एकटा बात कह चाहे छी, जो ककरो जरा मेल खा के जगह बुझा हमरे कह लगे प्लीज नो माइंड करबै तऽ रोचक घोचक है कि सत्य यथार्थ अपना समाज में घटित रहो, ओहि पर व्यंग्य प्रहार कर छै, ओकर नाम छै रोचक एंड घोचक। कहत हम प्रदीप अपने से विदा होइ छै, आज तक गुड बाय।